रास्ता प्रशस्तीकरण और सुदृढ़ीकरण नाम निम्नमानर काम हेउथिबा सह धूली प्रदूषण रे नयंत हेउछंती साधारण लोके। सुरक्षा व्यवस्थार अभाव जोगु यातायात मध्य हेउछि बाधाप्राप्त। बालीचंद्रपुर बरुहा रास्तार अरेईकणा निकटरू भगवानपुर सेतु पर्यंत चलीछि रास्ता प्रशस्तीकरण और सुदृढ़ीकरण कार्य। 14 चारबाटिया पूर्त विभाग अधीन रे हेउथिबा एही कामकु नै स्थानीय लोकंक मध्य रे असंतोष बढ़ी। अभियोग हेउछि 1 किलोमीटर अधिक रास्ता को जेसीबी सहायता रे खोली दिया जाइथिबा बेले वर्तमान माटी परिवर्ते बाली पकाई रास्तार उच्चता बढ़ा जाउछि। रास्तार स्थायित्व को नहीं स्थानीय लोक माने प्रश्न उठाइछन्ति। निर्माणाधीन रास्ता रे कोनोसी सतर्कतामूलक सूचना फलक किंबा ब्यारिकेड व्यवस्था नथिबा देखिबाकु मिलिछि। फलरे साइकेल दुई चकिया यान चालक माने अनेक समय रे दुर्घटनार सम्मुखीन हेउथिबा अभियोग हेउछि। सुखिला पागरे गाड़ी चलाचल कले प्रबल धूली उडुथुबारु लोकंक आखिरे धूली पसुछि। परिवेश प्रदूषित हेबा सह यातायात मध्य बाधाप्राप्त हेउछि। नियम अनुसार पानी सिंचन करा जिबा कथा थिले मध्य ठिकादार पक्षरु ताहा करा जाउ नथिबा अभियोग करिसंती स्थानीय लोके। वर्षा ऋतु आसिले कादुओ और पानी जमा जोगु परिस्थिति आहुरी जटिल हेबार आशंका रहिछि। एही रास्ता उपरे प्राय 10टी पंचायतर लोक प्रतिदिन निर्भर करुथिबा बेले एपरि अव्यवस्था लोकंक चिंता बढ़ाइछि। ए संपर्क रे विभागीय 14 चारबाटिया अधीक्षण जंत्री श्वेता सुचरिता मिश्र कहिसंती जे नियम अनुसार काम शेष हेबा परे सूचना फलक लगा जाय एवं एस्टिमेट अनुसार बाली व्यवहार करा जाउछि। तेबे लोकंक दाबी तुरंत कार्यर गुणमान जांच सह सुरक्षा व्यवस्था और धूली नियंत्रण पाई नियमित पानी सिंचन करा जाउ। तेबे देखिबाकू बाकी रहिला प्रशासन एहा उपरे केबे कार्यानुष्ठान नेउछि। ब्यूरो रिपोर्ट उत्कल मेल टीवी।